केश कटिहारीमे गेल छली। अहाँ सबके नमस्कार अछि एहि फेरसँ ब्लॉगमे। आओर आइ हम केशो छिलायब आओर अखन मौसम सही अछि। आओर ई छै देख सकै छी मौसमके हाल कनि मनि अछि बादल रे। आओर अभी हम एतऽ छी दादी लग। आओर चलू मैया, हमरा तऽ ओतौ से छै के अथी ओहि दिनका नहि छलै से। हँ आ भिनसर आयल छलै तऽ हम नहि सुनलियै लगैया, तऽ चलि गेलै। अखन गेलियै, कहलियै आब जेबै खाय लए, तऽ चंदिया आयल छलै, कहै छलै माँ आयल छलै तऽ नहि ओ अथी होइ तू नहि छलही लगैया। कहलियै घरे पर है, कहलकै हल्ला भी करलकै नहि, कहलियै सुतल है तऽ खा लेबो ओहि बेरमे। हँ फेर केशो छिलेबै ने, फेर नहेबै अखन, फेर नहा पड़तै दू बेर। आँय कहलियै हम तऽ हम तऽ केश अथी करै छलियै कटिहारीमे गेल छी से जाइ छी एक लोटा पानि ढारि अबै छी ओतऽ। अखन टाइम आइ हमरा छलै ओहि दिनका निमन्त्रण, तऽ आइ जाउ खायब, पहिले भोजन करब। आओर आइ हम केशो छिलायब। गेल छलहुँ एगो डाहै लए, जलबै लए, तऽ वएह आइ 3 दिन भऽ गेल अछि। एहि दुआरे चलू हम नहाइ छी, कनि नहा लै छी, फेर नहाइए पड़त केश छिलाके। अपन संस्कृतिक मिथिलाके जे रीति रिवाज छै तऽ ओ तऽ करऽ पड़तै, तऽ कऽ रहल छी। अखन नहाइ छी आओर जाइ छी खाना खाइ लए, भोजन कऽ के अबै छी। तऽ गाइज हम आबि गेलहुँ आओर देख सकै छियै एखन बेचै लए आबि गेल अछि। आओर चलू हम जाइ छी अखन आओर खाइ लए, तऽ पहिले खाके अबै छी। चलू तऽ हम अखन भोजन कऽ रहल छी आओर देखै छी कि भात दालि आओर तरुआ दूगो सब्जी अछि आओर ई चटनी भऽ गेल ओलके आओर इएह सब छै, देख रहल छी। तऽ चलू हमसब अखन भोजन कऽ रहल छी। केश छिलबै लए आओर देख रहल छी ओना कि ओतऽ केश छिलाइत अछि। चलू हमहूँ आब छिलायब केश आओर ओतऽ जाके देख सकै ही बाय बाय कऽ रहल अछि सब। आगे चलि रहल छी, तऽ अहाँ सब हमरा एहि ब्लॉगमे बनल रहब। ए केश कटिहारीमे गेल छली? आँय बजही ने। धार में जाय जेबै यै। हे। पानि आयल छै घोकर। कटिहारीमे? चले चलू ने नहा लेब। केश छिला के केहन लगतो? टकला रहो? आँय टकला बनबिही, नीक लगतौ? आँय कनि कसि कऽ बाजही ने, नीक लगतौ ने? चल हमहूँ हमहूँ छिलेबै ताहिके बाद। आओर एना देख सकै छी बहुत आदमी सब अछि अखन आओर सब छिलेता। चलू हमहूँ हमहूँ इंतजार करै छी अखन। आओर अखन टाइम लागत कनि, सरझप्पी हेतै। एहि मिथिलामे तऽ ई परम्परा अछि, तऽ सरझप्पी हेतै। आओर एना देख सकै छी, देख सकै आदमी सब अखन अछि। पानि अछि, देखियौ कते पानि अछि। नहि चलू तऽ नहाय लए हम जाइ छी एहिके बाद। आओर देखी गंजा भऽ गेलहुँ आइ हम, बहुत दिनक बाद भेलहुँ हम नहा गंजा, लगभग 1 साल भऽ गेल एहि दुआरे। आओर देख सकै छी इहो सब अखन नहाय छला 36 के देखियौ। चलू तऽ हम गेल छलहुँ अखन रखवारी हाट आओर हाट रखवारी हाट दादी मैयाके दै लए गेल छलहुँ, आबि रहल छलहुँ, अखने एलहुँ। चलू देख रहल छी बहुत पानि आबि गेल छै एखन। आओर एहि पानिमे तऽ बहुत एखन अछि, देखियौ अछि कतेक। आओर धियापुता सब एखन नहा रहल अछि। तऽ चलू हम आबि गेलहुँ बड़ी देर घरपर, आओर कनि एडिट करैके छलै ब्लॉग, तऽ वएह कऽ लेलहुँ। आओर देख रहल छी हम टेकला भऽ गेल छी, अहाँ देख सकै छियै। हम बहुत दिनपर भेलहुँ। आओर एहिपर बहुत देख सकै कतेक कदै लागल अछि, कनि सम्हलिके जाय पड़त छै। आओर बहुत नीक लागि रहल अछि एखन, देखियौ। साँझ भऽ गेल अछि बहुत, आओर साँझ भऽ गेल 5:30सँ बेसी भऽ गेल अछि। आओर हम आबि गेल छी छतपर। एखन बहुत नीक लागि रहल छै एखन। आओर बारिश आइ नहि भेल, एना कनि मनि भेल आइयो, आओर रौदो छलए। आओर देख सकै छियै कि बड़ नीक लागि रहल छै एखन मौसम। देखियौ, गोसाइ तऽ डूबि गेला, कनि मनि अथी अछि ओकर ढाल। आओर बहुत नीक लागि रहल अछि एखन, देखियौ। चलू, बहुत दिनके बाद हम टेकला भेलहुँ आओर बहुत नीक लागि रहल अछि। माथा हल्लुक भऽ गेल एखन। आओर एकरा लऽ लेलहुँ, कनि सरियाके जायब, पिक्चर बड अछि। हे भगवान, पिक्चर अखन बड अछि एहिपर, आओर ताहि दुआरे आरामसँ जा रहल छी। एते पिछड़ भऽ गेल यऽ ने, छत परका पानि पूरा ई जीना पर से नीचा जाइ छै। आओर एतऽ देख रहल छी कते कते बड़का गड्ढा भऽ गेल एहि दुआरे इएहमे जाइत अछि। चलू, कपड़ाके राखि दै छी। ओ चलू, साँझ पड़ि गेलै तऽ लाइट बारि देलियै। आओर आब तऽ आबि रहल अछि, 4 दिन रहल दुर्गा पूजाके, ताहि दुआरे। आओर आइ हमरा आरके रखवारीमे मे होइ छै दुर्गा पूजा, तऽ एहि दुआरे देख सकै छियै एखन सब आदमी सब अछि बान्हपर आओर एखन घुमि रहल अछि। हम खाली इएहके छुइ रहल छी टकलाके, आओर एखन नीक लागि रहल अछि एहि दुआरे। ओ बाबा हेवे अछि। चलू, बाबा तऽ ओतऽ अछि आओर हम जा रहल छी एखन हटिया पर, आओर ओ सीन अहाँके देखायब। आओर एखन अन्हार भऽ गेल काफी। ओना देख सकै छियै कि हम गाड़ी लऽ के जा रहल छी, जाइ छी रखवारी हटिया, आओर देख सकै छी। चलू, अहाँ देख सकै छी कि एना लागि गेल अछि हटिया पर। हम आबि गेलहुँ एखन, आओर बहुत भीड़ो अछि एखन, देख सकै छी। चलू, भीड़के साथ साथ हमहूँ आबि गेलहुँ कनि पैसा लए। बहुत दिन कऽ देलक, 2-3 दिनसँ कहि रहल है, 2-3-4 हटियासँ। एहि दुआरे एखन बहुत भीड़ अछि, आओर दादियोके बिक गेल अछि एखन। आओर चलब हमसब तऽ पैसा लऽ के चलै ही सब। जाइ छी एखन नाच देखै लए विश्वकर्मा पूजाके शुभ अवसर पर। आओर हम छी, श्रवण छी, देख सकै छी। आओर दुनू आदमी जाइ छी, आओर छोड़ा सब एखन ओ सब गाड़ीसँ आयत। हमसब तऽ गरीब दुखिया छी। ताहि दुआरे पैदल जा रहल छी। अहाँ सब सपोर्ट करबै जल्दसँ जल्द, तब ने हमहूँ सब किछु कऽ सकै छी। ताहि दुआरे अहाँ सब सपोर्ट करियौ। आओर जाइ छी एखन गेलहुँ मेलापर, आओर एखन आयल छी तारापट्टीमे, आओर एखन भीड़ अछि। आओर देख सकै छी नुका सीन सब, कोइ नहि अछि एखन। आओर लाइट सब देखैए, बहुत नीक लागि रहल छै। देखियौ अंधाठारी थाना पुलिस नंबर अछि एहिपर। आओर देखियौ, दर्शन करू अहाँ सब, जय हो। चलू अहाँके दर्शन करा दै छी। आओर विश्वकर्मा बाबा बहुत नीक लागि रहल अछि एखन। आओर एतऽ माँ पार्वती अछि आओर भोला बाबा, गणेश जीके देख रहल छी, आओर लक्ष्मी जीके कलशो सब अछि एतऽ से देख सकै एखन। बहुत नीक लागि रहल छै एखन। देख रहल छी पंडालो बड़ नीक अछि एखन। देखियौ गाइज, हम सब मेला री देख के आबि गेलहुँ, आओर कुछ कनि मनि प्रोग्रामो सब छलै, ओ सब देखलहुँ। हम आओर श्रवण जी छी, दुनू आदमी गेल छलहुँ देख के। आओर जाइ छी, लगभग 2 बजेवला अछि, आओर हमसब अखन पहुँच गेल छी अहाँके घोंघररिया ढलान लग, आओर हम जाइ छी। तऽ चलू, आओर अगर वीडियो ई ब्लॉग पसन्द आयल तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ देबै। फिर मिलै छी अगिला ब्लॉगमे। जय मिथिला, जय मैथिली।